देलहुँ। हम कहलियै अहाँ हमरा हस्बैंड कहब, हम अहाँके वाइफ कहब, एहिमे बियाह अटेंड कऽ लेबै। हमरा कहलक आँय एतबेमे? तऽ हँ। हम कहलियै ठीक छै। दुनू प्राणी गेलियै बियाहमे। जखने एहि पार्कमे घुसलियै कि ओम्हर से हमर एकटा मित्र एलखिन, कहै छथिन राधे भाई नमस्कार नमस्कार। जी नमस्कार। ई के छथि? हम कहलियै हिनके पुछियौ। हमरा कनिया के जाकर कहै छै नमस्ते नमस्ते, ये आपके कौन है? हमर कनिया चट दऽ कहै छै ये हमारे हैंड पंप हैं। हम कहै दत तरीके दवाई रिएक्शन कऽ गेलै। हम तऽ सिखेने रही हस्बैंड कहनाइ, हमरा हैंड पंप बना देलक। उम्हर से ओ आबि कऽ हमरा कहै छथि यौ ई के छथि? कहै छथि जे ई हमर हैंड पंप छथि। हम कहलियै ठीक कहलथि, हम हिनकर हैंड पंप छी, ई हमर पाइप छथि आ कुछ दिनमे गाम पर फिल्टर सब टहलतै। कनेक आगू बढ़लियै, डीजे जैक लागल, सब अपना अपना कनिया संग नचैत ही रहे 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 रहे। हम कहे लोक देखते तऽ कहते राधे भाई के कनिया केहुनियठने छलै। हमरा कहे यौ अहाँके कनियो सेहनता नहि होइया? हम कहलियै कथीके सेहनता, हैंडपम्प बनाइए देलहुँ, आब कतहु धँसेबो करब की? तऽ नहि देखियौ तऽ सब अपना अपना कनियाके डाँड़मे हाथ दऽ कऽ कोना नोचै छै। हम कहलियै बिल्कुल ठीक बात, सबके कनियाके डाँड़ छै तऽ पकड़ि कऽ नोचै छै, हम अहाँके ड्राम पकड़ि कऽ कोना नाचब से हमरा अहाँ बता दिअ। तऽ जी तऽ जिनका जिनका मोट कनिया भेल छै, ओ एकोटाके मोट कनिया रहै, सुतलमे कहियो रातिमे पेट पर लात धऽ दै, कहियो छाती पर लात धऽ दै, बेचारा 2-3 दिन बर्दाश्त केलकै, एक राति नहि बर्दाश्त भेलै, उठि कऽ 12 बजे रातिमे घरवालीके उठेलकै, उठू तऽ। घरवाली कहलकै की बात? कहलकै एकटा गप कहू, हुक हुका कऽ मरनाइ नीक होइ छै कि एके बेरमे मरि जेनाइ नीक होइ छै? घरवाली कहलकै ये मरनाइ तो एके बेरमे नीक होइ छै। कहलकै रे भाई तऽ पेट आ छाती पर बेकार नहि दै छी, डायरेक्ट ठोठ पर दही, जे सीधे बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय भऽ जेतै, की जरूरी छै ई पेट आ छाती पर मे हमरा अधमरू करै छै सब दिन। तऽ जी तऽ जिनका जिनका आ सबसे बड़का गप एखन देखबै जे नवका नवका मास्टरनी मे नौकरी रहै छै, ओ कुर्सी पर बैसल बैसल कनिया मोट भऽ गेल, आ जब बियाह भऽ गेल कोनो हमरा सनक दुब्बर पातर छौड़ा से, तऽ ओ छौड़ाके बुझियौ कनिया नहि चीनीके बोरा भऽ जाइ छै। स्कूल से घर, घर से स्कूल उघलक, आ दया ओतऽ लागि जाइए जे कोनो हुच्चीमे मोटरसाइकिल पड़ि जाइ छै तऽ सटहा घरवला तरमे, ताहि पर से ओ मोटरसाइकिल, ओहि पर से क्विंटलिया कनिया मरत। बियाह किया केलहुँ एहन? जी वाह वाह वाह। एकेटा अहीँके नीक लागल, अहूँके कनिया क्विंटलिये छथि की? यूट्यूब पर में एकटा गीत हमर सुनबै, कनिया क्विंटलिया अपने पसेरी, जय हो धत तेरी के लागल ई केहन फेरी, जय हो धत तेरी के। यूट्यूब पर में तारा म्यूजिक से ई हमर गीत हमरा आवाज में छै, कॉमेडी गीत हम गबै छी और हास्य गीत अहाँके सुनऽ के मन हुए तऽ राधे भाई खाली लिखबै, अहाँके रंग बिरंग के गीत सुनऽ के भेटत।